सब कोई के हमर प्रणाम। हम शेफालिका वर्मा आइ आयल छी। एकटा अद्भुत चीज देखलहुँ, अनूप जी आ शुभनारायण जी के एकटा वीडियो देखलहुँ तिरहुत मिथिला कए के। तऽ हुनक कहनाइ छै जे हम एतेक दिन तक तऽ मैथिलीके एक्टर रहलहुँ, पेशावर एक्टर रहलहुँ और वास्तवमे कोनो शक नहि छै जे शिवनारायण जीके ई चीज हम देखने छियनि जे ओ जे चरित्र हुनका भेटलै है, ओ बूढ़ पुरानके हुए आ कि नवयुवकके हुए, सब चरित्रके ओ जीवलथि। एक रत्ती नहि लागै छै जे कखनो ई बूढ़ भए जाइ छथिन, कखनो युवा कोना भऽ जाइ छथिन। तऽ एहि तरहके हुनकर तऽ ओ कहलखिन ई खाली हम एहि दुआरे जे हमरा लागल जे हम किछु एतबे तक हम सीमित नहि रहि जाय, तऽ ताहि कारणसँ ओ तिरहुत मिथिला। आब तिरहुत मिथिला की भेलै? तऽ तिरहुत मिथिला भेलै जाहिमे अपन कला, संस्कृति आ साहित्यके उजागर कऽ सकैत। जे आदिकालमे जखन कि तिरहुत मिथिला छल, ओहि समयमे मिथिलाके की स्थिति छल। तिरहुत मिथिला किया तऽ ओहि समयके बाद जेना कह जकर रक्षा करैके वास्ते जे आजादीसँ पहिने, स्वतंत्रतासँ पहिने हमर सभक भाषा, साहित्य, कला, संस्कृतिके की स्थिति छल, ओहिपर ई एकटा सन्देश देथिन सबके, सबके ओहिपर चेतना जागृत करथिन जे आजादीसँ पहिने हमर मिथिला की छल। बहुत नीक लागल सुनिके। हम सब मैथिली, खाली मैथिली जानैत रही। अचक्के की भए गेलै, देखते देखते बुझिए नहि सकलियै जे कोना अंगिकाके जन्म भऽ गेलै आ कोना बज्जिकाके जन्म भए गेलै। तऽ ई बात तऽ सही छै जे हमरा सभक संस्कृति की छल आ की भऽ गेल है। शिवनारायण जी के बहुत बहुत आशीर्वाद दै छी जे सब तरह से जे छै से मिथिलाके शिथिला नहि होए दैत और ओकर कला और संस्कृतिके उजागर करबैके वास्ते जे ई शुरू केलथि है। हमरा बहुत कतेक नौकरीके, माने कतेक इंजीनियरके नौकरी भेटैत छल हमरा सबके ओहि कोसीमे, कतेक तरहके हमरा सबके तऽ रोजगार छल, मुदा आब किछु नहि रहल। कतेकके सुगर अथी राइस मिल सब बन्द पड़ल यऽ, पेपर मिल सब बन्द पड़ल अछि आ हमर मजदूर दोसरके पेपर मिल खोलि रहल यऽ, दोसरके राइस मिल खोलि रहल यऽ, दोसरके। माने हमरा सबके गामके उन्नति नहि कए के, अपन अञ्चलके, मिथिलाञ्चलके उन्नति नहि कए के, तऽ एहि दुआरे हम बहुत बहुत धन्यवाद दै छियै जे शिवनारायण जी एकर थ्रू बहुत बढ़िआँसँ एकर काज आगू बढ़बैत, जाहिसँ कि एकटा हमरा सबके टूरिस्ट प्लेस बनि जाय। टूरिस्ट प्लेस बनत तऽ सबटा जगहके ओहिसँ की हैत? तऽ टूरिस्ट प्लेस बननेसँ टूरिस्ट ऑफिस बनि जेतै आओर जतेक धाम ताम छै मिथिलामे, जतेक ई मन्दिर ओ मन्दिर, एकसँ एक ऐतिहासिक चीज सब छै, तऽ ओकर सबके टूरिस्ट प्लेसमे जेतै तऽ बाहरके जे विदेशी सब एथिन, हुनका सभक लए कऽ हमर सबके आय सेहो बढ़त। तऽ हम बेसी नहि किछु कहब, बेसी सब चीज शिवनारायण जी कहता। और एहि चैनलके हम हार्दिक अभिनंदन करै छी, हृदयसँ स्वागत करै छी जे ई चैनल, एहि चैनलके माध्यमसँ सब कोइ मिथिला के कला, संस्कृति और साहित्य के केना की रक्षण हेतै, केना की आगू बढ़ल जेतै, ई चीजके से सब कोइ अपन राय दियौ आ जेना जे करू। शिवनारायण जी अपने अपने बहुत बड़का चिंतक मनीषी छथि, संगमे अनूप जी हुनक और अहाँ सबक संग हुनका भेटतनि तऽ सोनामे सुहाग भेट जेतै, इएह बुझियौ। बस, बहुत बहुत धन्यवाद। बहुत अच्छा लागल, बहुत नीक लागल, बहुत बधाई।